बस में नहीं कर आयल छियै। हम पुछलियै मेहमान हमर बेटी कतऽ है, तऽ हम नहीं सुनलियै। आँय, फलना चीज हमरा नाम में कह दिए, चिलना चीज कह दिए, और रह के गेल छली अहाँ। अपन तऽ खा गेली, खा गेली। देखू हमरो अहाँ खायब। हमरा ताना नहीं मारू। हम नहि भीख कहब। मांगला नहीं आयल छी अहाँ के घर पर। हमर बेटी के तुरंत हम जइयै, पुलिस वाला जइयै। हम हमर बेटी के किडनैप करा देला सब प्राणी मिल के, अब उनटे हमरा बाजऽ नहीं दैया। कते बात के हम सब नहीं कहने छी, नहीं कहने छी, नहीं कहने छी। अच्छा, यहाँ सब नहीं कहने छी ना? नहीं। अब लोग सब अब पुलिस बा गाँव में। चुप ना, चुप ना, एक मिनट चुप ना। हाँ, अब आगा के नहीं कार्यक्रम कुछ नहीं, कुछ हुआ। हाँ, हुआ नहीं। हाँ, कह दे, कह दे। चुप ना, नहीं कुछ। हाँ तऽ सुनू, कहै छी हमर बेटीके ताकि कऽ लऽ अबैए, ताबत काल तऽ कहलियै एको गो पोखरि जे हमरा नाम पर भऽ जेतै बेटी तऽ मलकिनी, हाँ मलकिनी, तू दुनू माय बेटी चलब रोड पर खम खम कऽ कऽ। कह देबै हम भौजी से बतियाइ छलियै। हाँ। वकील तोकील सब करे पड़ी है उन्हें तीन। हमर बात सुनू ने भौजी, सुनू। देखो भौजी, एहि बुढ़िया के जे ने जब तक ओकर बेटी नहीं भेटिए तब तक ओकरा लटका के रखी छी। हाँ, लिख देबै, लिख देबै। हाँ। बेटी भेटते ना तो चप्पल जूता के माला पकड़ा के देला देला तो मार के भगई में करा होते। अच्छा ठीक। ठीक है, लको कि हाँ लिख देबै। हम बुझि गेलियै, हम तऽ सुनि लेलियै जम्या बात, हम बुझि गेलियै। कथी बुझि गेलियै? कैला कहू, कैला कहू, नहीं कह की फुसर फुसर चलै है जम्मे कुछो बात, हम बुझि गेलियै। ओहन बात होतै तऽ जे नहि से भऽ जेतै। खोजू गो ना, जाओ ना जल्दी। खोजै छी, खोजै छी। जल्दी से जा। आदमी लगाओ, कुछो कतनो पैसा खर्च होय, कुछो होय, अहाँ खोजू। हम दिया ला तैयार छी, लेकिन एकर बेटी के जल्दी खोज के लेने आओ। कह देलिए, हमरा अपने बर्दाश्त होय। एगो एक बात, एक मिनट, एक मिनट, एक बात कुछ पूछ। ए लोग सब तऽ कनि नजदीक आबो। मुद्दा दऽ दै छै पुलिसमे, बुझलियै? ओकरा गुमशुदा के हराय के गायब भऽ गेलै। हेरा गेलै से पुलिस में? हमर कनिया हरा गेलै 10 दिन से। आ एकरा से पहिले मुद्दा दऽ देबै तऽ एकर मुद्दा नहि लगतै। आ तब एकरा अथी ना। हे, बुझि गेलियै कथी सब फुसुर फुसुर होइए, कथी सब आँय? अहाँ बड़ बुझनुक आदमी छी, अहाँ बुझि जाइ छी। हम सब अपन अपन गप कैलिए कोन माछ खेबै से। हाँ। माछ खेबै। हाँ। हाँ। हमहूँ रौ कहलियै- माछ, रौ माछ। हाँ हाँ। रौ माछ। हमहूँ कहलियै कि हमर सासू माँ आयल है तऽ कनि नहि निमन से खायल। हम माछ लऽ के आबै छी, बुझलियै? हमर बेटियो रहिते जरे जरे खैती। हाँ, ठीक, हम जाइ छी। कतऽ है बेटी? आँय? कतऽ है, कतऽ हम राखने? के जान गेलियै अहाँ छी चोरैने, अहाँ कहू ना, बड़ा गुमान छलै। सुनू, जाबत काल तक हमर बेटी नहि भेटलै ताबत काल तक मेहमान कहि दियौ अपना भौजी के, जाबत काल तक हमर बेटी नहि आयल ताबत जे जे हम कहबै से से कर। हाँ हाँ, करबै। हाँ ठीक। करिते छियै तऽ। ठीक है, जाओ ना यहाँ बेटी ताकू का ना, जाओ। मछली लेने आयब। होते। कथी है? मेला है घूमऽ ला जे गेल रहे हमरा जमाय से जे ठेक ठेक कऽ ढौआ खाय, ई खाय, ई खाय, कथी है? बाप के जिराइत है, कमा कऽ धेने छी। मछली होतै तऽ पूरा हम खेबै से कहि दै छी। चुपचाप जो चुल्ही पर नाश्ता बना कऽ ला। जाई कहियो नहि खाइ। गेले। पॉइजन वाला, पॉइजन धैल वाला पोखरि नहि रहे, ताहिमे से माछ आनि के खेबै पड़ै। मन करे जहर घोरि कऽ पिया। जा, एक बार जे डेट दै छियै तते डर करै है। हे भगवान, कहियो ने हमर बेटी भेटे जे एतऽ शान शौहरत से रहै छी। कथी भेल? कैला ओते टेंशन में घुमै छियै? आँय? अहाँके पता नहीं हबा? कथी? दीदी के फेर से बुढ़िया चढ़ैने बढ़ैने है, हमरा तऽ टेंशन होइ है। टेंशन कैला करै छी? ओकरा दिमागे सटकि गेल है, पागल जकाँ करैत रहै, नहि देखै छियै? अहाँके नहीं लगे दीदी फेर से पेपर चोरबऽ के कोशिश करती से? हमरा तऽ आब नहि बुझाइए। हमरा अखनो विश्वास नहीं होइए दीदी पर। हमरा तऽ टेंशन ई हबो, अब तऽ हमरा इहो समझ में नहीं आबे हम पेपर धरू तऽ धरू कतऽ। देखू, ओते टेंशन बोकबै ने तऽ अहाँके अपने माथा पगला जायत, बुझलियै ने? नहि बोकू झूठेके टेंशन। तऽ करू हम कथी, कहू ने अहीं। कथी भेलै? कथी के चर्चा चल रही है? देखो ने, का दिमाग में कथी घूरे है। कहे भौजी दिया काने पेपर चोरा लेते। केना भौजी चोरते पेपर हो? ओकर दिमाग अपने मने फंसि गेल रहे। ए, कुछो नहीं भेलै ओकरा। आ कनिया है, ओकरा प्रति निगेटिव जे हो ने थॉट से हटा दो। आब हमर करे केहन काम नहीं कर सकी बोला ने, एक बेर ओकरा ठेस लागि गेल है, समझा देने छियै। तऽ पहिने तो कहाँ बुझाइ छली कि दीदी पेपर चोरैती? आँय? देखो। देखो गलती एक बेर आदमी से भ जाय है आ ओइ के प्रायश्चित उ क लेने है। हाँ। आ दोबारा ओकरा पर आरोप लगेबो ई ढंगर बात नहीं बुझाय हमरा। हमरा पूरा विश्वास है एहन काज उ दोबारा नहीं करती। हाँ, हमरा नहीं विश्वास होइए। नहीं विश्वास होइए तो चेक कर ला। केना के चेक करिए? केना करबो? एना करी छी सब आदमी चल घर में। हाँ। हाँ तू सब मतलब चौकी तर में नुका जा। हाँ। उ अतै तो ओकरा चेक करबै जो पेपर तकी है कि कथी करी तो बुझबो ना। आ तू कत रहब? हम रहब चौकी बाकी। चौकी पर रहब त उ त ओकरा पता चलि जेतै त पेपर केना तकतै? हाँ नहीं चोरेतै। बात त सही कहै छी। चल ए हमहूँ घर में कतौ नुका जा। हेलो नहीं कह ना चल। आब दे ओकरा भाड़ा गेल। आ अभी है कत से? कते मजा लगी अभी परेशान भ गेल छलिया। कते गर्मी लगे। हाँ पेट में केना केना होइ हो। भगवान करके पूरा कार्बन डाइऑक्साइड हमरा नाक में भर देते। बाप रे पूरा कार्बन डाइऑक्साइड छोड़ के पूरा घिना देलकै। गे हम सोची छलिया कत छोड़ू नहीं छोड़ू एले छै के आराम मिली के my के फेर कथी भ गेल पेट ने। कते निक लगे। माय गे पागल छै भगवान पूरा घिना देलकै। गे कल पदी चला हे गेलै देबा कथी खेने चले कथी खेने चले गहुमा धामन अब उ उल्टी होतै। अब हम बहरो नहीं पैद सकै छी घर में नहीं पैद सकै छी त पादू कत ये पाद ना टाइम टेबुल। आई आई वो कोनो टाइम टेबुल पकड़िए आएगा पवन तो रोकेगा कवन। उफ बाहु बाहु ये करके करियो बा। अब नहीं पाद गोर लाके कहै छौ अब नहीं पाद तोरा पास में मरल मुर्दा ना होश में चलतै। अब मात्रे हवा निकललै करू बाबू के दीदी नहीं कोई नहीं आई अब तो कोई नहीं यार। आप कथी कर फिर पदवी आप नहीं पदी आप नहीं पदी है नहीं पद भाई प्यार करबै प्यार अभी ता आई है इनकार नहीं करी है बहुत दिन पाई मौका मिलल। क्या सुनना हम कुछ वाला बात छोड़ू ना। आठू हाँ आठू देख अभी तो ये सब नहीं कर बात बुझ ना। बुझी छी कहानी बात बुझी छियै। छोड़ो भी वाला बात आई नहीं प्यार करे वाला दिन है तो कुछ बुढ़िया केना अपना सबके बीच में चलि आबी छलै। आठू कालू भाव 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 आठू ये भगवान मजा लगी आई दुनू बात प्राणी के बीच। कंट्रोल कंट्रोल कर लबिता क्यों देख लेता। आठू हां कालू काऊ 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 जो भगवान नहीं करने है ना। I love you ठीक है लेकिन धीरे धीरे। My गे कोई बात ना दे बच्चा गिरा दे बीमारी भला नहीं तुम केना पाइदल की के my गे अब पागल त पतिए नै कते मोह करी करी बा कते खैना छला हो भगवान। ये बाबा झगड़ा हो गेलै बड़ा में न नीचा में वा देखी ना ले my गे चल तोरा हम छोड़ ले झपा के नहीं दाइ देलु त फेर कहेला कुत्ता नहीं त ने भगवान। आई है कनिया भौजी बड़ी जबरदस्त पद लिए एक के पदान में बेहोश भ गेली। तेहने त तू छे अपना तना नहीं पदला पदा पदी लकड़ा झगड़ा कर छियै। आई है कनिया तोरा सबके प्यार करे के छले त हमरे चौकी तर में अपना घर में नहीं कर सकै छे। चल चुप ऐ करे तोरा कहै छलु अभी त यहाँ नहीं कर नीचा में छले कनिया पिफी छलिए। आई आई हां सब बात सुन लेलकै नहीं सुन लेलकै यार पादू ना पादू। आई आई एक त हमी पदलिए वो सब त पदी छली नीचा में ने हम पदलियै तऽ बर्दाश्त कऽ लेलकै मगर ओकरा आरके झगड़ा भऽ गेलैया। हे भगवान भगवान के लगी चुप हो जाइए, पात भुसका वाला बात नहीं बात बाजा के माय बुझले। कते कसके पाद लकैया सीधे होतै। अब तोरा तो रोमांटिक चल चल कते प्यार प्यार करो ना, प्यार करो ना, प्यार करो ना, प्यार। आठू हाँ हमरा नहीं हाँ प्यार करो के मन करी हो। ए, भगवान पहले पाई दे ले तू तब प्यार करिए। ए ए ना मूड नहीं बनी है, बस बस पदनी से तभी से एक बेर भेले दू बेर भेले हैं। अब ले हम काल के घर में टप्पो, पहले तू पाई ले पेट खाली कर ले तब आबो हम। की भऽ गेलै पाइ लेली तऽ की भऽ गेलै? हे भगवान हमरा ई गैस बेकार भऽ जाइ पदा जाइ तऽ की करू? आठू